जय मिथिला, जय जानकी। आइ अहाँ सबके चैनल सनातन इतिहास मैथिली में स्वागत करै छी। अहाँ सबके सामने आइ फेर एकटा भगवती जे मिथिलांचल क्षेत्र में प्रसिद्ध छथिन, उच्चैठ भगवती के बारे में संक्षिप्त वर्णन करै लए प्रस्तुत छी। कहल जाइ छै अनेक महर्षि हिमालय यात्रा के दौरान जनकपुर के राजधानी जाइत काल में उच्चैठ सँ गुजरल रहथिन। एहिमे अनेक महर्षि शामिल छथिन, जेना महर्षि कपिला, कानन, गौतम। ई अनेक महर्षि एहि यात्रा में शामिल छलखिन हेँ। इतिहास के अनुसार कवि कालिदास के माँ भगवती दुर्गा सब ज्ञान के आशीर्वाद देलखिन और उनका भक्ति और सब प्रसन्न भऽ कऽ कालिदास अनेको वर्ष तक एतऽ रहै छलखिन। और कालिदास एकटा क्षेत्र में किदवंतित के अनुसार सेहो जानल जाइ छै कि एतऽ एकटा संस्कृत महाविद्यालय सेहो रहे, लेकिन आइ के डेट में ओ विद्यालय मौजूद छै। ओकरा आधुनिक कॉलेज कालिदास विद्यापति विज्ञान महाविद्यालय के नाम से जानल जाइ छै। एना कहल जाइ छै कि कालिदास ओहि कॉलेज के सेवक के रूप में ओतऽ रहथिन और माँ भगवती और कॉलेज के बीच में एकटा धूमहानी नामक नदी सेहो बहैत रहै। एक दिन बहुत तेज बारिश के कारण ओहि नदी में बाढ़ि आबि गेलै तऽ तखन ओहि कॉलेज के विद्यार्थी सब कालिदास के कहलखिन कि अहाँ नदी पार कऽ कऽ ओहि माँ देवी के प्रांगण में दिया प्रज्वलित करू। लेकिन संभवतः कि ओ नदी के पार कऽ कऽ जेनाइए संभव रहे। तऽ साँझ के समय कालिदास ओहि नदी के पार कऽ कऽ माँ भगवती के प्रांगण में गेलखिन और दिया प्रज्वलित केलखिन। विद्यार्थी सब कालिदास के माँ देवी के प्रांगण में जाकर दिया प्रज्वलित करे ला तऽ कहबे केलखिन, लेकिन साथ में एकटा और बात कहलखिन। ओ की कहलखिन? ओ कहलखिन कि अहाँ सब जखन ओहि मंदिर में दिया प्रज्वलित करबै तऽ एकटा चिन्ह ओतऽ सेहो छोड़ि देबै। ओ कथी ला कहलखिन? कियाकि ओतऽ के लोग के विद्यार्थी सबके ई भरोसा भऽ जाय कि कवि कालिदास माँ देवी के प्रांगण में आयल रहथिन और दिया प्रज्वलित केने रहथिन। तखन कवि कालिदास माँ देवी के प्रांगण से लौटैत काल में तखन ओतऽ देवी माँ देवी प्रकट भेलखिन और कहलखिन कि तू एतेक मूर्ख छै, तोरा सही गलत के सेहो नहि बुझल छौ। तऽ माँ देवी हुनकर प्रसन्न भऽ कऽ हुनकासँ एकटा वरदान मांगे ला कहलखिन। तऽ कवि कवि कालिदास के और कुछ नहीं चाहे छलन है, उनका सिर्फ ज्ञान के वरदान चाहे छलन है। तऽ ओ सिर्फ ज्ञान के वरदान माँ देवी सँ मंगलखिन। तऽ माँ देवी हुनका कहलखिन कि आइ राति में तू जे किताब छुबही ओकरा तोहर ज्ञान भऽ जेतौ। तऽ एहि कारण कवि कालिदास अनेको किताब लिखलखिन, अनेक कविता लिखलखिन। इएह सबके कारण और माँ भगवती के आशीर्वाद के कारण कवि कालिदास एकटा प्रसिद्ध कवि रहल। दुर्गा स्थान शक्तिपीठ में से एकटा पीठ छै, ताहि कारण लोक सब एतऽ तांत्रिक तपस्या के लेल सेहो आबै छथिन। माँ भगवती के मूर्ति एतऽ कारी रंग के पत्थर में तराशल गेल छनि। माँ भगवती के एतऽ सिर्फ कंधा भक्त सबके दिखाई दै छनि। बिना मस्तक के देवी होवा के कारण इनका छिन्न मस्तिका दुर्गा के नाम से सेहो जानल जाइ छै। के चारिटा भुजा छै, जाहिमे बाएं दूटा भुजा में कमल के फूल और गदा छनि और नीचा बजरंगबली के मूर्ति सेहो बनल छनि और माँ भगवती के दाहिने दूटा भुजा में चक्र और त्रिशूल छै। उनका नीचा देवी काली के मूर्ति सेहो बनल छनि और उनका नीचा मछली के आकृति सेहो बनल छै और माँ भगवती के बायां पैर पर चक्र के चिन्ह सेहो छै। माँ भगवती एतऽ सिंह के ऊपर कमल फूल के स्थिति में विराजमान छथि। इतिहास के अनुसार मंदिर के पास तालाब के चारू ओर शमशान घाट रहे और किदवंती के अनुसार राजा जनक, वशिष्ठ, भगवान राम और विद्यापति जहन अनेकों ऋषि तालाब के चारू ओर बैस कऽ तपस्या करै छलखिन हेँ और आइयो के डेट में तंत्र साधक सब एतऽ आबि कऽ तपस्या करै छथिन। इएह रहै माँ भगवती के संक्षिप्त वर्णन। अहाँ सब अपन राय विचार दियौ। चैनल के बेसी से बेसी शेयर करू, लाइक करू, कमेंट करू। जय मिथिला, जय जानकी।